एहिठाम हम देखलियै जे इलेक्शनके टाइममे जे नीक जे जे कोनो पार्टीके जे कैंडिडेट चुनाव होइ छै, ओकर ई रहै छै जे यहाँ पे वोटर, एहिठामके जे वोटर एहि जातिके छथि तऽ एहि जातिके कैंडिडेट हेबाक चाही। तऽ ई मतलब एहिठाम डेवलपमेंटके एजेंडा नहि छै। जे कोनो पॉलिटिकल पार्टीसँ पुछबै, ओ कहता जे हमरा वोट दिअ। किया वोट देबै? किया तऽ एजेंडा, डेवलपमेंट एजेंडा की हेबाक चाही, ओ एहिठामके हम कैंडिडेट सबमे हम नहि देख रहल छियै, नहि लोकमे देख रहल छियै। बहुत जगह हम एहिठामके जतेक हमर मैथिल भाइ छथि, बिहारी भाइ छथि, सबके हम कहऽ चाहबनि, अहाँ जखन ककरो वोट देबै, ई नहि देखियौ जे ई कोन कैंडिडेट कोन कास्टके छथि। हुनकर विजन अहाँ बुझियौ जे अहाँके क्षेत्रके लेल की कंट्रीब्यूट करता। एखनो अपन अन्य अन्य प्रान्तके कंपैरिजनमे, अन्य शहरके कंपैरिजनमे, अन्य गाँवके कंपैरिजनमे एखनो अपन क्षेत्र बहुत पिछड़ल अछि। हर हर 5 साल पर हमसब 2टा इलेक्शन होइए, विधानसभाके, लोकसभाके, हर टाइम हमसब पार्टिसिपेट करै छी। अन्य क्षेत्रमे देखबै अहाँ, बहुत जगह एहन एरिया छै जतऽ डेवलपमेंटके बेसिस पर वोटिंग होइ छै, आओर पेपरमे सुनै छियै, मीडियामे सुनै छियै जे पर्टिकुलर एरियाके जे के जे बहिष्कार कयल गेलै इलेक्शनके, किएक तऽ ओहिठाम डेवलपमेंट नहि भेलै। हम चाहब एहिठामके युवाके, हम कहबनि, युवा शक्ति के कहऽ चाहबनि जे अहाँसब एहिमे एकरा मतलब जोशो खरोशसँ एकरा इलेक्शनमे पार्टिसिपेट करू, वोटिंग जे प्रोसेस छै ओहिमे पार्टिसिपेट करू, आओर जे कोनो अहाँ जे कोनो कैंडिडेटके अहाँ वोट करबै, ई पार्टीके नहि देखि कऽ, बल्कि ओहि कैंडिडेटके देखि कऽ, ओ कैंडिडेट कतेक स्ट्रॉन्ग छथि, ओ कैंडिडेट केहन विजनरी छथि आओर हुनकर की एजेंडा छनि। अगर ई रहत तऽ जे केओ जीतके एता, जे केओ अपन एम पी बनता, ओ एहिठामके लेल सजग रहता आओर हमेशा अहाँके लेल नीक नीक काज करता। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन संदीप यूनिवर्सिटी सिजौलमे छी और यूनिवर्सिटी के चेयरमैन डॉक्टर संदीप झा हमरा सब संगे छथि। इलेक्शन के समय छै, हमरा सब किछु छोट छिन बातचीत लऽ कऽ बैसल छी और सर से बात करब, बहुत रास चीज जे छै ओहि पर बात हेतै। सर, सबसँ पहिले मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी। इलेक्शन के समय छै सर, और मिथिला में खासकर हम युवा के बात करी तऽ आब कहै छै जे युवा देश के भविष्य छै, तऽ युवा में लीडरशिप के कतेक जरूरत छै और की देख रहल छियै जे युवा में छै ओहन चाह जे राजनीति के और या कोनो भी एहन फील्ड में युवा कते सक्षम छथि? देखियौ स्नेहा जी, पूरा हिंदुस्तान के साथ साथ बिहार और मिथिला 18th parliamentary इलेक्शनमे एंटर कऽ रहल अछि। एकरा हमसभ कहै छियै लोकतंत्रके महापर्व। अगर देखबै, हम हमेशा कहैत एलियै जे प्राचीन भारतके जे इतिहास छै ओ भेलै प्राचीन बिहार आओर प्राचीन मिथिलाके इतिहास। हमेशासँ बिहार आओर मिथिला भारतीय राजनीतिमे हमेशासँ लीड करैत आयल अछि। भारतके जे प्राचीनतम जे साम्राज्यमे से मुख्य साम्राज्यमे जेना मौर्य साम्राज्य, गुप्त साम्राज्य, ओकर जे अहाँके जे एपी सेंटर अहाँके बिहार छल ओ, आओर हमेशासँ बिहारके आओर मिथिलाके लोक काफी तरहसँ पॉलिटिकली एक्टिव रहल छथि। अगर मानि लिअ फ्रीडम मूवमेंट, अगर फ्रीडम मूवमेंट देखबै मेडिवल पीरियडमे, मॉडर्न टाइममे फ्रीडम मूवमेंट देखबै, ओहूमे बिहारके आओर मिथिलाके काफी ज्यादा योगदान रहल छै। हम हमेशा कहै छियै, गांधी जी को महात्मा बनाने का श्रेय अगर किसी को है तो वो है मिथिला को, जेकि पश्चिम चंपारणमे जे नील सत्याग्रह जे केने छलथि तऽ ओहिठाम ओ महात्मा बनल छलथि हेँ। आओर हम इहो कहै छी, जतेक अपना सनातन धर्मके जतेक देवी देवता भगवान सब छथि, सब सेहो मिथिलेमे बनल अछि सबटा। एहिठामके आदमी एतेक इमोशनल जे इंसानके भगवान बना दै छथिन। तऽ एहि समयमे हम ई कहऽ चाहब जे मैथिल युवाके आओर बिहारके युवाके के अन्दरमे पॉलिटिकल will पावरके सेहो बहुत जरूरत छै। अगर देखबै पिछला आफ्टर जे पी मूवमेंट, हमरा बहुत ज्यादा, हम तऽ इतिहासके जानकार नहि छी, लेकिन अगर अगर देखबै जे बिहारके जे कि जे इकोनॉमिकल कंडीशन छलै, प्री इंडिपेंडेंस बढ़िआँ छलै, post independence, during the time of independence सेहो बहुत ज्यादा पिछड़ल नहि छलै। एहिठाम माइग्रेशन बहुत कम छलै, एजुकेशन स्टैंडर्ड सेहो बढ़िआँ छलै। शुगर मिल छलै, जेकि शुगर मिल छल, जूट मिल छल, पेपर मिल छल, बहुत तरहके उद्योग छलै एहिठाम। माइग्रेशन लिमिटेड छलै। लेकिन कालान्तरमे हम कहब जे नाइन्टीजमे, एटीज एंड नाइन्टीजमे जे सबसँ ज्यादा नुकसान अगर भेलै ओ भेलै अहाँके मिथिला आओर बिहारके। हम इतिहासके विद्यार्थी नहि छी, लेकिन जे थोड़ा सा हमरा अल्प ज्ञान अछि, जे पी मूवमेंटके बादमे जखन जातिके जातिगत जखन अहाँके इलेक्शन हुअ लगलै, तकर बाद एहिठाम काफी ज्यादा डिटोरिएशन भेलै बिहारके आओर स्पेशली मिथिलामे। ई बात नहि छै जे दोसर अन्य क्षेत्रमे या अन्य रीजनमे जातिगत वोटिंग नहि होइ छै, लेकिन हम आइ किछु दिनसँ छी, 4 दिन 5 दिनसँ छी, हम यूनिवर्सिटी कैंपसमे छी, बहुत लोकसँ भेँट घाँट करै छी, तऽ एहिठाम हम देखलियै जे इलेक्शनके टाइममे जे नीक जे कोनो पार्टीके जे कैंडिडेट चुनाव होइ छै, ओकर ई रहै छै जे यहाँ पे वोटर, एहिठामके जे वोटर एहि जातिके छथि तऽ एहि जातिके कैंडिडेट हेबाक चाही। तऽ ई मतलब एहिठाम डेवलपमेंटके एजेंडा नहि छै। जे कोनो पॉलिटिकल पार्टीसँ पुछबै ओ कहता जे हमरा वोट दिअ। किया वोट देबै? किया तऽ एजेंडा, डेवलपमेंट एजेंडा की हेबाक चाही ओ एहिठामके हम कैंडिडेट सबमे हम नहि देख रहल छियै, नहि लोकमे देख रहल छियै। बहुत जगह हम एहिठामके जतेक हमर मैथिल भाइ छथि, बिहारी भाइ छथि, सबके हम कहऽ चाहबनि, अहाँ जखन ककरो वोट देबै ई नहि देखियौ जे ई कोन कैंडिडेट कोन कास्टके छथि, हुनकर विजन अहाँ बुझियौ जे अहाँके क्षेत्रके लेल की कंट्रीब्यूट करता। एखनो अपन अन्य अन्य प्रान्तके कम्पैरिजनमे, अन्य शहरके कम्पैरिजनमे, अन्य गाँवके कम्पैरिजनमे एखनो अपन क्षेत्र बहुत पिछड़ल अछि। हर हर 5 साल पर हमसब 2टा इलेक्शन होइए, विधानसभाके, लोकसभाके, हर टाइम हमसब पार्टिसिपेट करै छी। अन्य क्षेत्रमे देखबै अहाँ बहुत जगह एहन एरिया छै जतऽ डेवलपमेंटके बेसिस पर वोटिंग होइ छै, आओर पेपरमे सुनै छियै, मीडियामे सुनै छियै जे पर्टिकुलर एरियाके छै के जे बहिष्कार कयल गेलै इलेक्शनके, किएक तऽ ओहिठाम डेवलपमेंट नहि भेलै। हम चाहब एहिठामके युवाके हम कहबनि, युवा शक्ति के कहऽ चाहबनि जे अहाँसब एहिमे एकरा मतलब जोशो खरोशसँ एकरा इलेक्शनमे पार्टिसिपेट करू, वोटिंग जे प्रोसेस छै ओहिमे पार्टिसिपेट करू, आओर जे कोनो अहाँ जे कोनो कैंडिडेटके अहाँ वोट करबै ई पार्टीके नहि देखि कऽ बल्कि ओहि कैंडिडेटके देखि कऽ, ओ कैंडिडेट कतेक स्ट्रॉन्ग छथि, ओ कैंडिडेट केहन विजनरी छथि आओर हुनकर की एजेंडा छनि। अगर ई रहत तऽ जे केओ जीतके एता, जे केओ अपन एम पी बनता, ओ एहिठामके लेल सजग रहता आओर हमेशा अहाँके लेल नीक काज करता। सर, बहुत नीक बात कहलियै अहाँ जे जाति पाति एहि सबसँ हटि कऽ मुद्दा विकास हेबाक चाही, आओर एहि विकासके मुद्दा हेतै तखने जखन लोकमे शिक्षा हेतनि। तऽ की लागैए कि जे शिक्षा छै से सबसँ बेसी कारण बनि रहल छै एहि तरहक जे राजनीति भऽ रहल छै जाति पाति ताहि लए? कियाकि अहाँ शिक्षाके दाता छी आओर एहि सिजौल सन जगहपर एहन यूनिवर्सिटीके अहाँ आनलियै, तऽ शिक्षा कतेक बड़का एकटा मुद्दा छै? देखियौ, ई जे चीज कहलहुँ जे विजन जे कहलहुँ हेँ, विजन सिर्फ एकमात्र एजुकेशनसँ आबि सकै छै। एहिठाम हम देखलहुँ हेँ जे 5 किलो चावल देब लेकिन क्वालिटी एजुकेशन नहीं देब, that is not good. हमें चावल नहीं चाहिए, हमें भिक्षा नहीं चाहिए, हमें शिक्षा चाहिए। हम देखै छी एहिठामके हमर गाँव, हमर पंचायतमे किछु किछु जे कॉलोनीज छै, कोन कोन क्षेत्र छै, ओहिठामके बच्चा सब भले ही स्कूलमे नामाङ्कन केने छथि प्राथमिक शालामे, लेकिन ओ स्कूलके गेनाइ आओर नहि गेनाइके बराबर छै। एखनो बाल मजदूरी हमरा क्षेत्रमे अछि। हमसब एहिठाम ओहि सेक्टरके एजुकेशन दैके लेल अपना सबके gross enrolment ratio in primary education बिहारमे as per the record it is more than 90%। Paper पर बड्ड नीक लगै छै, लेकिन क्वालिटी क्वालिटी प्राइमरी एजुकेशन एकदम ठीक नहि अछि। अटेंडेंस बढ़िआँ नहि छै, बच्चा सब जाइए नहि, बाल मजदूरी छै। एहिमे हम कहऽ चाहब, जाबे तक क्वालिटी एजुकेशन जाबे तक नहि बढ़त ताबे तक एहिठामके पब्लिकके विजन नहि बढ़तै, आओर जाबे तक विजन नहि बढ़तै तऽ अहाँके भिक्षासँ जे छै से ओ अहाँके अहाँके जे छै से इंसानके तऽ जिन्दा राखि सकै छियै, इंसानके जिन्दा राखि सकै छियै जे अगिला इलेक्शन तक अहाँके ओ जिन्दा रहि जायत, लेकिन ओहि एरियाके विकास नहि हैत। तैँ हम कहब हमारे हम अपना क्षेत्रके लोकके इएह कहऽ चाहै छियनि जे हमें खैरात नहीं चाहिए, हमें शिक्षा चाहिए। आओर शिक्षा भेटत एखन अगर नीक प्राइमरी एजुकेशन, नीक स्कूल अगर बढ़िआँ रहतै, ओहिठाम एजुकेशन बढ़िआँ रहतै तखने हेतै। हमसभ एहिठाम खुद एहिठाम जे किछु सेक्टर छथि, समाजके किछु तबका छथि जेकि जाहिमे एजुकेशन नहि छै, ओहिठाम हमसभ यूनिवर्सिटीके तरफसँ बाबूजी पाठशाला शुरू केलहुँ हेँ। 2टा शुरू केलहुँ हेँ, आओरो हम आगू बढ़ायब अगर एहिठाम कनिक अपना कनिक आओर कॉन्फिडेंस होइए आओर हमर एस ओ पी तैयार प्रॉपर भऽ जाइए। आओर एहिके माध्यमसँ हम ई कोशिश कऽ रहल छी जे एहिठामके जे फर्स्ट जेनरेशन लर्नर हुनका सबके आइडेंटिफाई कऽ कऽ आओर केना ओ नीक बच्चाके नीक प्राइमरी एजुकेशन बढ़तै ओ हमसब दऽ रहल छी आओर निःशुल्क दऽ रहल छी। आओर हम कहब जतेक प्रवासी मैथिल छी अहाँसब डिफरेंट कल्चरल प्रोग्राम्समे लागल छी करू, लेकिन साथ साथ अपन मिथिलाके अपन बिहारमे ई प्राइमरी एजुकेशन बेसिक एजुकेशन केना बढ़िआँ रहतै ओहूके लेल अहूँ सब जे छै से प्रयासरत रहू। मिथिला मिरर के समय देला सर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी। तऽ सुनलहुँ अपने सब एहने जानकार व्यक्तित्व संगे हमरा सब बैसैत रहब। इलेक्शन छै ओहियो पर बातचीत हेतै आओर तरह तरह के मुद्दा छै जाहि पर बात केनाइ जरूरी छै, कियाकि बाहर सब कमा रहल छी पर अपना जगह पर आबि कऽ जे किछु विजन लऽ कऽ काज कऽ रहल छथि हुनका सब संगे बातचीत कऽ कऽ ई पता चलैत छै जे किछु नव काज मिथिलामे भऽ रहल छै आओर जरूरतो ओकरेटा छै। अब फेर बैसै छी कोनो एहने व्यक्तित्व संगे, ताबे धरि लए जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।